ओहने राखि दै छै कनिया एकोटा नहि सैते हे सबटा हमरे सैतऽ पड़े हे पुतोहु भऽ कऽ कोनो काम नहि करै लए चाहै हे ई ए, सब की भेलै कथी भेलौ के माँ तू सब कतऽ जाइ छी बुआ रे कतऽ जाइ एते कतऽ जाइ छी तू सब हमरा आर कहै छौ माय हँ आब जाइ छौ होली खेलबो कहि दैया रे होली खेलऽ जाइ छी आ घरमे पुतहु हमर ई पोता पोती नहि लऽ कऽ हम खेलबै रहबै पबनीमे तू केना कऽ चलि जाइ छी घर छोड़ि कऽ आ आँय? जिंदगी भरि खेलली तैसँ नहि भेलौ तऽ जिंदगी भरि खेललियै तऽ ओ पबनी है तऽ पबनीमे तू केना कऽ चलि जेबही पबनी ने एकरा नाना नानी छै ने एकरा नाना नाना नानी छै ने आइ ये, 5 देखी दिन तऽ। से फोन सुनू ना करै ये, छी चलू ना लेट भऽ रहल छै रह ना। नहि जेबह से नहि जा हमरा बच्चा के देखो तऽ बच्चा लऽ कऽ खेलती खैती पीती सब गोरा तू चलि जाइ छ हम केना कऽ रहबै सब पोता दिन तऽ बेगर सब दिन तऽ बच्चा जरे खेलबे करै छियै बाप एकटा भी हमरा जाइ छै तऽ लैरा भए गेल, है सुन ना। हमरा। लैरा तू में सब होली। तऽ- अरे एकर नानी जे छै ने हाँ। आइ 5 दिन से फोन करै छै एकरा दर दियाद में 17 टा भाय छै अहाँके ने ये 17 टा भाय छै। एकेटा बहिन छै इएहटा अदर गरी सुन ना नहि, हम सुन ना हाँ। हम एतेटा घर दुआर में केना कसगरे रहबै पोती छलग पोता छलग खैती पीती सब परिवार मिल के एक जगह आ तू चलि जाइ छी हम केना कतेटा घर में हम असगरे रहबै आँय मागे सुन ना माय गे, सुन ना देखे में हमरा तऽ तऽ कुछो नहि जवाने पूरै छियै छै। काम काज करै लए नहि अछि तऽ अहाँके जवाने छियै तऽ पुतोहु नहि छै कैला ई पबनी में नहि करबह बुआ भर नहि दिन तऽ पकेबह, भर दिन तऽ बाप घरे में काज करै ए, छै एबरी दादी जेबै हमरा ने जा, जा, चला, पूरा झगड़ा जा, करै छी, हमरा- प्यार से, हम ए, कुछो सुन मैं ना। देखी ना काय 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 करै छै हमरा नीक लागै छै सुनै मे एहन सुन्दर गे बक ले लेबी शांत रह ना सुन हमरा कनाइया सुन ना तू सब चलि जाइ छी हमरा कनाइ है हम नहि रहब बच्चा नहि कान बेगर। काने के हँ। काम नहि छै सुन ना मागे सब दिन कथी काय कहै काय छियै? काय काय सब दिन हे रह ना कहै छै। लोक बाल बच्चा लऽ कऽ पबनी भरल पबनी में तू नहिरा जाइ छ अपन घर छोड़ि कऽ ओते टा घर बालो बच्चा के देखी कपड़ा हमरा घर के नहीं याद आबे ह घर के तऽ तू नहि जैतह ई कुछो तू बुझै छी जे बाल बच्चा के लऽ कऽ ससुरारि जाइ छी हमहूँ कानमे नहि जायब। रहऽ पड़लै हमहूँ जायब। आँय? हम नहीं रहबे हे गे सुन असगर हम एतेटा घर में कुआ काटी जकाँ रहबै ने अगे सुनबै हमरो गप की ने बज ना तू तू तऽ ससुरारि लए हरान छ बज ना अय ठीना आ दुई जोड़ साड़ी भेटते कि नहीं ये दुई जोड़ साड़ी छोड़ा का जूता कपड़ा शर्ट पैंट सब- बउआ का सब भेटतै। आ हमरा लाई कोट पैंट रेडीमेड से बड़का टेलर छै टेलर जाहिमे कपड़ा सियै छौ हाँ। दुई जोड़ कोट पैंट सफारी के नहीं ठीके बजै सब छियै चीज हमरा ला ऑर्डर दए देने छै तऽ मैगी तोरे आमदनी नहि छियौ हमरा जाय दे बौआ, से नहि तोरा कपड़े लए हमरा पुतोह के जे साड़ी नहि छै आँय कते देर कोन तक कमी भाषण है? करबे कते देर तक भाषण करबे चलू ना लेट होली भऽ हमरा रहल आरके छै। क्या लेलियौ माय? हम असगरे रहबै जो तू सब जेना जेना करबै जो तोरा सब अपने मने हम असगरे एतेटा घर में चलू। रहबै कोन काँय, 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 भरि दिन जिनगी भरि काँय, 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 एकरा लियौ। जो ना जो ना दियौ घर छोड़ि दे हे एतेटा माय गे। घर में हम असगरे रहबै ए। कौआ काठी जकाँ ओए रो माय के कनी होली खेल। नानी घर कथी जेबै ने खेलबै हमरा बाबू जरा होली तू चलि जाइ छी बाल बच्चा लऽ कखनी बाल बच्चा लऽ कऽ खैती पीती रहती परिवार में। माई हैप्पी होली बौआ, नहि जो आशीर्वाद दे, हमरा आशीर्वाद। नहि जो तू आ सुन एहन तोरा ला- बच्चा के हमरा बच्चा के दऽ दे हाय छोड़ू बाबू के बाबू हो जेतै माय गे, बाबू हो जेतै कथी कहै छी एकरा गाम में जे समत जाहै छै ओहिमे बादाम गहूम आरू तकरा कहाँ देने ओहिमे ई किचमिच छोड़ा आरू मिला के परसै छै सालो साल कि नहि ये से तोरा मना अपना आर के नहि होइ छै ओहि डगर में नहि जारै छै ओहि मंडी लए नहि जारै छै आब अपना आर के बहुते अपना जारले गाम के ससुरार में जारले चलू जो तू आर ससुरार ससुरार जो हम असगर तारा देसियाला धोती बाबू आरा गीत के लगाबै छियै पकड़ू ना ये ने ओतऽ माय आही कहने एना छौ, नीक बैठल लगैया छौ, बाबू तू के। एकदम रमा कऽ चलि जाइ छी ससुरारि होली में नीक लगै छौ तोरा रे नीक चुप लगै छै। चुप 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 कथी चुप राय अरे नीक लगै बच्चा बेगर एना करू ने बाप रे बाप ए, एना नहि करू बकलेल जकाँ नहि करू ना नीक जकाँ चलू ना नीक जकाँ एकटा जोगी रहैया बच्चा लग कलेजा फाट हाँ। जाय आबे बच्चा लग जाइया अरे कौन फूल धरती में फूल है कौन फूल आसमान कौन फूल धरती में फूल है कौन फूल आसमान कौन फूल गंगा में फूल है खुश रहा भगवान जगी रा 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 जगी रा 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 हाय, डांस हम नाच करी। गान नाच गान भऽ गेलै ना जाय देख तऽ कहने छौ तू सब खुशी मनबै छी बच्चा लऽ कऽ खुशी मनबै छी जाइ छी आ भागे। असगरे रहि कऽ। बैठ बैठ बाय जाइ छियौ जाइ छौ हैप्पी होली कहने छियै, 10 दिन 10 दिन चलि आयब। बुआरी है देखै छी रंग खेलबै मारबो ना काने ई ने काहे के बाबू तऽ कानै छै देखी तऽ कैला कानै छै बाबू नहीं। काहे कानै है कथी ला कानतै मैं दादी ने काने छै दादी कानै छै ताहि आब दुआरे आब कानै छै। आब। देखली आ छोड़ दे एकरा हमरा आरके दुनू दुनू गोड़ा फैल से हाँ, भने जो। छी। नहीं नहीं हमरा बच्चा नहीं नहि नहीं जेतै। देखो माँ के असकरे छोड़ के केना के जाब। हाँ, तो रह दियौ ने बच्चा के पोता पोती के देखते मन खुशी रहते अपना आर के हम चलू ने। बाल बुआ के केना के रहबै? आ तोरा केना रहल जेता? हाय कोनो बच्चा दूध के पिए छै? दूध नहीं पिए छै त माँ के याद नहीं आबै छै बच्चा के? हाँ, याद एतै ने, जखनी याद एतो न हे मैं के फेसबुक बुक पर वीडियो कॉल छोड़ा के देखा वीडियो कॉल करके हमरा रहै छै। बूढ़ भेल बाबू हमरा जान नहीं आबै वीडियो छै कॉल चलबऽ करके रहै छै। मोबाइल केना चलबै छै की जाने गेलियै। चलो ना काल्हि तऽ चलिए। जाइ छौ बच्चा नहीं, हमरा नहीं, नहीं, दादी ल माया है बेसी। जाइ बाबू छौ एको कानै बेर। छै, नहीं देखै छियै? नहि जेतऽ तोरा ल जा, जेना मन छै तेना कर, हम अपन असगरे रहबै कान। नहि जेबही इधर ले नहि जो। जो जो नहि जो। अहाँ से जो, बकलेल जेना जकाँ मन छै नहि तेना करू करबऽ ने। तू सब। कहै छै बच्चा के छोड़ दे बुढ़िया से घरे छै तऽ बाते नहि अहाँ बुझै साइड छै। लगू हम बच्चा बच्चा देखै छी दादी लग से जाइ छौ एको बेर तोरा सब लग? बाबू कैला कानै छै से बजू तऽ। दादी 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 होइ छै नानी लग कए दिना कारण कानै छै। अहाँ जते यहाँ दादी हम माया जेबै। करतै तते नानी करतै। धना बुढ़िया रखते बच्चा के ओना काना खींचे लगते उली फैले से 5-7 दिन रहबे तब ये चलू ना। तो बाबू लऽ कऽ चलू ना, बाबू बगैर हम नहीं सकबै। नहि जेतै गे हमर बच्चा। बाबू वाली तोरा और आप बाबू एकटा हुआ पड़तू। माँ देखी ना घर के काम काज केना के करते। एतेटा अंगना घर छै देखी केना तऽ। निपबै एतेटा घर ई चलू घर, ने उ कर घर। लेबे चल चल चल। कतऽ कतऽ? अरे तोरी तू यहाँ छी बदमाश। हमर पोती नहि जाय ला मानै छै, पुतहु नहि जा, तू तोरा ससुरारि ला हरान छौ my बाप के बाबू छोड़ि कऽ दादी ससुरारि ला खातिर हरान। कानै छै, अहाँ बात नहि बुझै हाँ। छियै। हाँ, तऽ अहाँ कानै बैसू दियौ, ने, चलू ने। अहाँ बैसू ने, अहाँके हम समझायब, बैसू ने। जाइ छौ बच्चा देखै एवरी छौ? दाबी जे छै ने घरे में होली खेलबै, ठीक? घर में निपब पोतब अपना दोसर कते बेर चीज जेबै। बनायब, खीर लैला बनायब, में होली खेलबै, पुआ बनायब, सब्जी बनायब, मांस कते मिठाई आर बनायब। आ साल के पबनी छै सब घर गोरा में तऽ खायब। परिवार वाला परिवार छै, मिल कऽ मतलब सुन न माँ, परिवार वाला। माँ सुन न सर संगे होली खेले में और कुछ मजा आवे छै तू तो ये, बाते न- कहाँ के अहीं तो जोर जोर से बजै छियै। ई तऽ हम ससुरारि जे ला कहै छियै से हरान। बात सुनू ने सबसे पहिला। रे कहियो ने साइड देखने छी, साइडे ला हरान छी आ सौसे ला ना गे, my बाप अरे, मरि जाओ। अरे गे रे सर छै सर के जे देखबी तऽ तोरो जे मन तऽ होली के लैरा बाद में जे जइहे छै ने, अखनी सुन नहि न, जो। लैरा में जे छै ने माँ बाप भाय सबके सब मना लेतै तऽ एहि जा माँ असकरे रहतै केना के खेतै? हाँ। असकरे खेलतै होली। तोरा ले तू खेल, हम जाइ छौ, हम काल्हि चलि एबो। हमरा कनिया, सर फोन अहाँ पर कैला जेबै? फोन घर पर में फोन घर में पर होली नहीं सुन न हे तोरा ससुराइरो में लोग की कहते देखी बूढ़ माय के छोड़ के बूढ़ अपना माय घर के छोड़ छोड़ के के, हाँ। आ देखी आबै छै पुआ मांस खाय ला गामे माँ गामे। ठीके ना, कहै सुनू छियै। अहाँ बौआ या मैरेज हो, हमरा 10 बेर फोन कए चुकल के सर है। हमरा फोने नहि एलै, अहिए के फोन एलै 10 बेर। हमरा की झूठ बजै छियै। की कहै छै सुनू ने, कहै छै हैप्पी होली जीजा जी, आप एक बार हमको चेहरा दिखाइए, आपका गोरा गोरा चेहरा में हम अबीर लगाएंगे। बेटा के अखन बदला चुप में भऽ बेटा गेलै। छौ ना। कतबो बौआ रहै छै तऽ बेटा कतौ रहै छै तऽ मायके चिंता रहै छै, हमर बेटा नहि खेलक हम खाइ छी, से? सोच ठीके रहै छै, बजै छै। चिंता रहै छै। तू कुछो नहि बुझै छी बौआ। अहाँ बाते न बुझै छै, साइरे ल खाली एकदम पूरा मने हुर पबनी के हुर बाद करै छै। जइहा ने, पबनी के बाद ना जइहा। गे, कथी तऽ हम नहि एबै से कहि के मोबाइल पे एक बेर हम कहि दै छियै। ककरा कहबी हम? सर कह बाप रे की कहबो, फोन कदरी जुन मनी एकदम चोरा ले की एक बेर हम कहि दै छियौ मागी। एहिठिना बैसू न, कतऽ जाइ छियै? ऐ न मैच से नहीं रन कहि दै छै बाते ये! नहि बुझै छै भाइ। ये! बहिनो नहि छ बढ़िआँ, हमरा बेटाके हरदम फोन करैत रहै छ, कथी लए करै छै से? की पता कथी ला करै छै। हमरा जब छौड़ियो मोबाइले में 24 तोहर घंटा बहिन रहै छै, जहिया से बिगड़ि गेलै बाहर हमरो पढ़ै बहिन। छ तहिया से हमरा बेटाके बिगाड़ि देलकै, हरदम फोन फोन के फोन करे, केहनो काम छोड़ दे भागि जाइ हमर बेटा। आब जे छै ने तोरा ओकरा बहिनके फोन हमरा एहिजा नहि करके- आबऽ ओकरा दहो। फोन करके हम समझा देब माँ। हाँ हमरा एहिजा नहि लाबऽ तू अपना बहिनके, हमरा बेटाके हरदम बेचैन केने रहै। ठीक छै, हम जाइ छियौ घर के काम करबै। जा काम करऽ गऽ, चाय पहिले बनाबऽ, चाय भेलै? हेतै माँ। चाय बनाबऽ जल्दी। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, हैप्पी होली। और समय परिस्थिति देखैत और अपना पर परिवार के देखैत जेना सहज हुए तेना का खुशी के साथ अपने सब घर आंगन में होली मनाओ। धन्यवाद। होली। धन्यवाद। हैप्पी होली। होली। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।